नेपालके सरकार, नेपालके सरकारके सरकार बचाबऽमे जे छै से सम्पूर्ण समय जाइ छै। आओर ई छिद्र एतेक बेसी छै अहाँके मन्त्रालय सबमे, मने प्रधानमन्त्री कार्यालयसँ लऽ कऽ मन्त्रालय सबमे ओ छिद्रके भरऽसँ एकरा फुर्सते नहि छै। ई छिद्रे पर जे छै से समस्यामे रहै छै। एकरा हरदम लगै छै हम ततेक बेसी जे छै गलत काम केने छियै जे हमरे पार्टीके लोक कखन हमरा पर अटैक करत, विपक्षी हमरा पर कखन अटैक करत, तऽ ओकरे अटैकसँ बचऽमे जे छै के लेल एकरा फुर्सत नहि छै। समस्यामे हँ, ओ एतेक ई ई जे छै से एकटा आदमी मरतै तऽ एकरा कोन मतलब। अखने जे छै राज्य दूटा आदमीके कनि दिन पहिले मरल रहै, जायज माँगके लेल जे छै से शिक्षक सब महीनोसँ आन्दोलनमे छै, ओकरा जे छै ककरो आँखि फोड़ि देल जा रहल छै, ककरो टाँग तोड़ि देल जा रहल छै, ककरो जे छै अहाँके पानिके फौरा मारै छै। तऽ एतऽ जे छै से जायज माँग सब सम्बोधन सबके पूरा मने देश, एहि देशमे अहाँके हरेक वर्गके, हरेक तबकाके, हरेक जे छै से अहाँके सङ्घ सङ्गठन जे छै आन्दोलित छै, बेरा बेरी जे छै से आन्दोलन होइ छै। एहिठाम अहाँके मधेशेके साथ जे छै अहाँके 12 बुन्दे 26 बुन्दे कतेक समझौता भेलै, तऽ समझौता होइ छै लेकिन कार्यान्वयन नहि होइ छै। तहिना टीचर सबके साथ जे छै अहाँके समझौता भेलै, कार्यान्वयन नहि भेलै। डॉक्टर सबके साथे भेलै, कार्यान्वयन नहि भेलै। बहुते पीड़ितके साथ समझौता होइ छै लेकिन कार्यान्वयन नहि होइ छै। तऽ ओतऽ जे छै से अहाँके समझौता करऽसँ मने फुर्सत नहि छै। ई तऽ कथी जे छै से अहाँके एकटा व्यक्ति मरि गेलै ताहिके लेल जे छै प्रयास करतै। हमरा लगैए जे राज्यके तत्काल एहि देशके प्रधानमन्त्रीके, एहि देशके सरकारके तत्काल जे छै से अहाँके स्टेटमेंट निकालक चाही आतङ्कवादीके विरुद्धमे, आओर जे देश ओ आतङ्कवादीके विरुद्धमे जे छै से अहाँके लड़ि रहल छै तकरा जे छै से सम्पूर्ण सपोर्टके घोषणा करक चाही।